ओहो होते कोनो लड़का से फंसल। की जाने गेलियै हम तऽ मतलब अथी देखबे न करै छियै, जाहि दिना देख लेबै ओहि दिना अयलक आ झाड़ लेलक आ झाड़ के दूगो बात कह लेलक आ चल देलक अपन। जाय दियौ न, सबके अपन अपन जिंदगी है, अपन अपन जिंदगी जिए के चाही की। तब और सब बताओ ना। और सब तऽ ठीक है। हमर याद नहीं आबैत रहे? हाँ हे, अबैत रहे, की करियै। हाँ, झूठो खाली याद। झूठो के ना, अहाँके कसम बड याद अबैत रहे, लेकिन की करियै, आब जब बियाह शादी भऽ जाइ छै तऽ मजबूरी आदमी के भऽ जाइ छै, की करियै। केलकै हँ, कोनो जरूर गड़बड़ बात छै। ऐ की छियै, की छियै ये? ये छियै भाई बहिन? हाँ, हमर भैया छै तऽ हम की कहू अहाँके? शरम नहीं होइया? भैया शादी में शरम कहियो होइया आयल कि नहीं छलै? होइया? आँय, भैया के आइ तक हम नहीं देखलियन कोनो दैया से नहीं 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 करे। देखियो, बात ये है कि हम सब बचपन से हमेशा हंसी मजाक करते लिए कर। भाई बहिन में गाला नहीं मिलै छै। ओहो, देख लू भाई, बोल पता, बोल, बोल पता, बोल तू के छै, बोल, बोल के छै। एकर भैया छिए। ओहो, तू भैया छी रे दोगला, तू भैया छी? हमर भाई छै ना है, अहाँ अच्छा। चिन्हैले नहीं ना? हम नहीं चिन्है छियै। जाइ छी अहाँके भाई, एकर अथी करि कऽ अहाँके भाईके हम बोलबै छी, बुझलियै? आ तकर बाद सब भाईके अहाँके जर कऽ कोन मौसी के बेटा छी, चाहे दूध के दूध आ पानि के पानि। अच्छा, बोला। जाओ, भाई के फोन करियो, बोलैयो। भैया के तऽ हम करबे करबै फोन। अहाँके की बुझाइए जे अहाँके छोड़ि देब रंगरलिया मन में? रे तू बोल, बोल के छै। कहले तऽ मौसी के बेटा छिए भैया। रे बम पता, तऽ बहिन के चुमा लेत, शरम नहीं होइ छै? ओहो, तरे तर सैया ऊपर से भैया। हाँ, तोरे सन के भाई बहन है ना तऽ कहानी बनले रहे, बुझली? जे लोक के नजर में कहलक भैया, आ जब लोक हटि गेल तऽ बनि गेल उहे भैया, बनि गेल सैया। आ बहु पता दुनू के छोड़बो ने। रुक, हम अपना भाई के फोन करै छी। तू फंसा दे ही ना यहाँ पर हमरा बुला के। हमरा जाए दे उससे पहले कि तोहर घर वाला चले तो तू एते हमरा भाग गेते। है, कतऽ गेलै? है, कतऽ गेलियै? कतऽ गेल? एते तऽ रहलै रह। ओहो, एतऽ रहे तऽ उड़ गेल आसमान में। हाँ, कतऽ गेल वाला बतेबै? भगा देलियै? कोई बात नहीं यार, अहाँके भाग गेल, लेकिन अहाँ तऽ छियै। रुक जा, रुक, आइ भैया के हम फोन ना ना लगबै ना छी। पूछ नहीं, फोन लगैयो। हमर भाई छलै, अहाँ ना चिन्है छै, हमरा शादी में ना आयल छलै। सुनली, अहाँ छोड़ दिए बुचिए। हम केना छोड़ छोड़? चल, भैया के छोड़। हे भैया आइथिन तऽ हाँ, बड़ हेलो। मारतथिन। मार के मौगिया, तोरा डर रहतो तऽ तू एहन काज ना करता। तऽ अहाँ भैया, जल्दी तू घर आबऽ ता। हे बुच्ची हमर, हे अच्छा, गोर की लगै, भेलै से अइसन तऽ गलती- बतेबै तू, आबे ने अइसन जल्दी। गलती अब नहीं करबै हे बुच्ची। हाँ, हे, जल्दी आबऽ हे। दौड़ कऽ। हाँ, अहाँ आबि छोट रहल। छियै ने, अब माफी कऽ दियौ। अच्छा, अच्छा। अहाँके बड़ भौजाइ तऽ गलती भेलै तऽ माफी कऽ दियौ अब। गे नहि एहन गलती मौगी, करबै तू भैया। हमरा हरदम कहैत रहै छी जे लुरि नहि सिखै छै, व्यवहार नहि सिखै छै, से घर में केना बात बुच्ची तऽ देखियौ, अकेले एतबर गो घर है, एते काज करैत करैत भरि दिन थक जाइ छियै। तोरा हम काज कऽ के दिए ताकि तू मोबाइल पर लागल रहबी यार से भतार से। जे हम तऽ जाय घर जेबै ताहि घर के पूब से पश्चिम, पश्चिम से पूब करबै आ सासो के सास बनि कऽ हम रहबै। अच्छा, गलती भऽ गेलै, अब नहि कुछो करब। चुप रह, भैया अइथिन तऽ बड्ड मारत। कोई बात नहीं, आबिते अहाँके हेतौ कोनो भैया। बात नहि जे कहब घड़ी नहीं अहाँके पहुंचल भैया हन के। से घड़ी भैया एतौ तऽ फरियहे तू भैया से। तोरा हम छोड़, चल हट। ओह, आइ तऽ आबऽ दे, तकर बाद घर में की नहि महाभारत कहियो हेतौ से ना तऽ बुच्ची, केना ना बड़ कहबो। मारतै हमरा बुच्ची। अगर तोरा मारे के डर अब लगतौ नहि कहियो गलती तऽ तू एहन करबै। काज ना करते। सब काज कऽ लेबै, अब नहि गलती करबै। अहाँके कपड़ा धो दे हम अहाँके। हमरा तू कपड़ा नहीं अहाँके धो, सब ओहिसँ कुछ- मतलब नहीं छै, लेकिन तू कम से कम जे धंधा करै छी से तऽ बंद कर। कोन तोहर ठीक छौ? काल्हि के दिन तू हमरा भाई के छोड़ के तू भागि जेबे? आँ? अब नहि करबै। तोरे सन अब सन एहन के गलती धोखा नहि दै छै करबै से के बुच्ची। बियाह भेला के बादो तोरा नहीं आइ बक्से वाली छियो हम, समझ गेली? दियौ ना बुच्ची, छोड़ केना माफ देबो? कऽ दियौ। आइ के सुनै छी, कैला फोन केने छली, की भेलो? की भलो भैया, कहै वाला बात नहीं छ, बुझलू? तऽ की भेलो, हम कहबी तऽ तब ना जखन हम से बुझबै। देखलियै तखन से हमरा टेंशन से सर फटल जा रहल छै। की भेल? तू काने केला छ, कह न। केना नहीं कानमे भैया, बचपन में माय बाप हमर मर गेले, बेटा बेटी जकाँ तू पोसलो पाललो। हाँ, से तऽ हम पोसलियो ई तोरा। कल मुही घर में एले, सोचलिए माय के बदला माय एगो अपना घर में भ गेल। काल्हि के दिन बियाह शादी भेलो हेतै की बात, पहिले कह ना। भैया, हम पढ़ के एलियै तऽ देखलियै एगो लड़का से एकरा घर में बतियाइत। लड़का संग घर में बतिया हाँ, छै? तऽ हम तोरा तऽ मौगी के पुछलियै पकड़ के पहिले सुनि ले हमर बात। हम कहलियै भाई भाभी के छी? तऽ कहलकै हमरा मौसी के बेटा छियै। लेकिन फेर हम चलि गेलियै, फेर घुरि कऽ तुरते एलियै। हाँ। तब एकरा देखलियै दुनू के एक दूसरे में चिपकल चुमा चाटी करैत आ तब तक ई दुनू छौड़ा छौड़ी बोलते रहल भाभियो छौड़ा जे हम भाइये बहिन छी भाइये बहिन छी जा तोरा फोन करे ला मोबाइल ले लिया ताबेर में छौड़ा फरार भ गेला आ ई कलमुही भैया के फोन नहीं करियो। मुगिया तोरा हम बुच्ची छोड़ा दियो ना। आइ ना छोड़ अब नहीं मुगिया गलती तोरा। करबै बुच्ची, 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 अब मना लियो ना भैया के, अब नहीं गलती करबै बुच्ची। रुक जा भैया, भैया छोड़ दे, छोड़ दो ना भैया। छोड़ दिया। भैया छोड़ दे। आइ के मुगिया नहीं गलती करबै। तोरा हम की कमी केलियौ से दोसर छोरा मुगा के तू बजा बजा के घर में रसलीला रसलीला करै छै, रसलीला करै छै। करबै गलती ना, बाप रे, छोड़ दियो, हम छोड़ दियो तोरा हम। छोड़ दो। छोड़ दियो। छोड़ दो भैया, भैया अब एकरा छोड़ दो। एकरा ई पहिले बेर तोहर मौगी गलती छलो ते एहि बेर तोरा हम बचा रहल छी। अगर आइंदा से देख लेलियो एहन हरकत तो घर में रहना मुश्किल भ जेतै। अब नहीं करबै कान कान पकड़ के बैठ। तोहे कहै छी तऽ छोड़ दै छी हम एकरा। तोरे बात एगो हम मानै छी। भैया एक बेर गलती तऽ भगवानो माफ करै छै, लेकिन जेहन तू गलती कैलियै ना उ एक बेर की अधो बेर के माफी के लायक नहीं छै। लेकिन आइंदा से तोरा कोई भी चीज के कमी हेतौ तो हमर भाई है, तुम्हारा भाई के कहल कर कि हमरा भाई में एहन कोन सा कमी छै कि सकल छै कि सूरत सेहे छै देखी कि तऽ हमरा कमाई में नहीं कोन छै। कमी छै? हां कि सारा पोशाक देखी तऽ हमर भाई तोरा देने छौ। मैं लोभ में पड़ गेलियै रे बुच्ची, अब कुछो गलती नहीं करबै। औरत के शादी भेला के बाद ओकर पति ही ओकर सब कुछ होइ छै। लव हर प्यार दुलार जे भी कुमार में केले तकरा ओतै तक भूल जो की बुझले। आइ दस ओहन काम नहीं करनी तऽ घर उजड़ जेतौ। नहीं बुच्ची नहीं करबै अब। ठीक छै। चल जा भैया ठीक। घर जाओ। घर चल चल। आइ दिन से देख लियौ एहन